जते जते काम काज सबटा ओहिना पड़ले रहैया। केकरो ने चाँकि रहै है जे कखनी कुट्टी कटतै, कखनी घास कटतै। ए my. हँ गई माय के बेटी, की कहै छै? एगो बात कहियै? हँ। कहली कथी, अहाँ तऽ बड़ टिकटॉक बनबै छी, वायरल छी टिकटॉक आ यूट्यूब में, नहि? हँ। तऽ हमरो बनबऽ दियौ ने। कथी? अहाँ जब टिकटॉक मारब पीढ़िया कपार हम झाड़ि देबऽ से कहि दै छियै। नीक साड़ी टिकटॉक बनबैया, काम धंधा करना में बजर गिरल है। कऽ लेली जमे काम, एके गो बना दियौ, हमहूँ वायरल हो जायब। जब गेला के गेला ओनी एक गो बना दै छियै, घास ले पात ले जाइ छी, कखनो फुर्सत निकालि के एगो टिकटॉक बना लै छियै। अपना वायरल भऽ जाउ, पुतहु सबके तऽ अहाँके डाह पड़ै। ये हीरोइन बनतै गा। हम तऽ बूढ़ में ई काज करै छियै, तो जवान में कैला करबा? एगो टिकटॉक बनबै छै ताहि लागी सब काँव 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 कयने रहैया। फैमसी अपना लऽ कऽ कि दोसर के लऽ कऽ? काम कखनी होतै तकर चाँकि नहि, आ खाली टिकटॉक बना दै छै। रे चार बारे बजर गिरल हो मुँह में। हम डर बाजि करते तऽ कथी बाजी? तब देह ठंडा भऽ गेल, पानी पानी देखी तऽ रोइया भूलै गेल। कथी लए ओना कऽ दिन आइ छै? हम आइते मजाक कल माय गए। माय सुन ना। बढ़ गेल तोहर माय। हम जिंदे छी। चुरक पकड़ कऽ हम पुरकी निकालबो से कहि दै छी। सुन ना, कल पैसा दे ना। कथी लए? जाइ छी कपड़ा किनबै, जूता किनबै। बड़ खुले छै। बियाह में पैसा जेबै। नहीं है। बियाह में जेबै। नहीं है ढौआ हमरा। दे ना। नहीं है। तो एते पैसा कमाइ छी तू, कतऽ धर छी गे? हाँ तो हम ही अपना ला रखै छियै, तोरा सबके चीज दै छियै। बेटा सबके तू एको रुपया नहीं दै छी। तऽ कमाइ ना में बेटा के बज बज बजर गिरल है, कमाते खटते से नहीं। हजारे रुपया दे ना। हाँ, हम बड़का नौकरी करै छी ना। आइ गए, अगर जे तू माय नहीं रहती ना तो ठोठरी दाब के मार देती हो। हाँ तो बेटा नहीं रहते तो चिबा के खा। तो एना मारे बेटा के? बड़ा बस। हैं? कमाइ ना में बजर गिरल है। आ एगो टिकटॉक से चारि पाइ होइ है कि नहीं होइ है, ताहिमे सब प्राणी के रहैया लागल जे कखनी देत कखनी देत। बुढ़िया ई अपने कमा के रख। हेलो, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हम छी फूलो देवी, गेले भैंसी पानी में चैनल अहाँ सबके प्रत्यक्ष में आबि गेल छी हम फूलो देवी। तऽ देखियौ दर्शक बिन, ई यूट्यूबर एकटा बहुत महान कलाकार, बहुत नीक कलाकार कलकतिया बाली जी के घर है। अहाँ सब सब गोरा कमेंट केने छलियै कनि कलकतिया बाली जी के इंटरव्यू लियौ, तऽ हम चलि आयल छी कलकतिया बाली जी के घर। देख सकै छी अहाँ सब। के छी? ओ नमस्ते, अहाँ के भेली? से भर बनाइ रहल छी। अहाँ के भेली कलकतिया? अहाँ के छी कहू ना। अरे अहाँ के आँखि में मारा छाड़ल, हम रिपोर्टर छी, कैमरा हुआ है, देखे छियै? रिपोर्टर? पत्रकार छी हम। पत्रकार। हाँ, किछु बाजू ने, अहाँ के छियै? हम ओकर पुतहु छी। दर्शक बीन, कलकतिया वाली के पुतहु देखियौ। एम्हर कनि कैमरा में कनि जूम करू, जूम। हाँ, पुतहु है, इनका से किछु सवाल जवाब करै छी। अहाँ के साउस जे मतलब यूट्यूबर है, एकटा बहुत बढ़िया कलाकार है, तऽ अहाँ के ससुर ओहिमे सपोर्ट करे है कि नहीं करे है? आ रा रा रा, कैला नहीं सपोर्ट करते? हमर माई एते बढ़िया काम करी, वीडियो बनबी, यूट्यूब से बनबी फेमस, तो सपोर्ट नहीं करते? एते हम सब मानी से ना माई के से बातें मत पूछ। के है? से बात तो है। के पत्रकार जी नमस्कार। नमस्कार। देखलिए, आँख एहन होबाक चाही कि पहिले चिन्ह जाए। अहाँ कलकतिया वाली के बेटा भेली? हाँ, हमरा विश्वास ही नहीं होई कि हमरा घर पत्रकार आइल है। साथ ही साथ दर्शक बिन सब देख सके छियै कलकतिया वाली के बेटा। अपने के नाम की भेल? हमर नाम अठीवा। अठीबा। हम बहुत नीक नाम। कलकतिया वाली के जेठ बेटा भेली। जेठ बेटा, वाह, बहुत नीक, मुँह मिले है। चलू इनका से किछ किछ कलकतिया वाली के गुप्य चीज बतियाई छी। तऽ कलकतिया वाली जी मतलब बहुत फेमस छथिन, अहाँके केहन बुझाइ, महसूस केहन होइए? हमर छाती एकदम चौड़ा भऽ जाए, गर्व महसूस होए कि हमर माँ एते बड़का कलाकार है। आ आ आ हमर माई के इंटरव्यू लिए अइली हां? जी एकदम, उनके इंटरव्यू लिए अइली। चलू चलू, माई लग लाई छी। घर में नहीं छथिन? भैया है। बाहर में। चलो या, दर्शक या। बीन, बाहर में छथिन कलकतिया वाली। अहाँ सबके फुल एंटरटेनमेंट करायब और कलकतिया वाली जी के इंटरव्यू लिया। चलू। माई, देखी के आइल हौ? के आयल है? पत्रकार आइल तोर इंटरव्यू लिए। देखियौ, मन हमरा जरल है, बेसी नमस्ते नमस्ते नहीं करू। बिना सैती के कहै है जे जाइ छी हम ककरो गोर लागल है। गोर गोर नहीं लागे के कलकतिया वाली जी। दर्शक भी ना सब देख सके छी साक्षात कलकतिया वाली। है कैमरा बंद करता। ये लबरी भैया कटी के कोनो काम नहीं पूरा है। आय देखिए। दौड़ दौड़ का खाली आबि जाए कलकतिया वाली के काम में हरमाइद करला। देखलिए दर्शक भी, हम कहै छली ना सेम कलकतिया वाली जे यूट्यूब में बात करी सेम बात करे है। के माय, तू जे कलाकार बनि गेल छै ना तऽ हमरो गर्व महसूस होइया। अरे मारते मारते हम गर्व कैला ने महसूस होता, खा खा के पेट उगैने जाइ छै तब बुझेबे करतो ना गर्व हमरा है। तऽ कथी करी अब, तू कला एते फेमस कलाकार के बेटा जते ईटा पत्थर में काम करता आदमी की कहते कहते। कलकतिया वाली जी कन केन के ऊपर बैठू न है पाँच ले तोरा करे पर बैठ जाइ छी, तोरा कोरा काम धंधा ने फुराइ है। सुनू ना, सुनू ना, मतलब हमरा सबके दर्शक सब जे है ना, हमरा सबके अहाँ के फैन सब, अहाँ के फॉलोअर सब, सब गोरा कहल, हम तऽ बैस गेल छी, सब गोरा कहलकै कि कलकतिया वाली के इंटरव्यू लियौ, ताहि दुआरे हम सब स्पेस मुँह नहीं दुखाय हो तोरा भाई, बर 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 बजने छे। पत्रकार के कामे होय है बजे के। कलकतिया वाली जी अपने यूट्यूबर, फेमस यूट्यूबर छी। हमर घर में ना, हमर घर में माई, हमर नानी, हमर दादी, हमर मामी सब अहाँ के बहुत बड़का फैन। कपार हम झाड़ि देबो से कहि दै छियै, एखने हमरा मन है जर कोनो चीज हम करै छी यूट्यूब में, हम कछो बना के धरै छी, घर के काम काज धरै छी। गई तो भैया कटी कटी कर तो कान पकड़ के तो गोर ला गोर ला गोर ला गोर ला पकड़ कान के। कते प्यार है दर्शक भी कर ये गेल के कते बड़का भगवान चलि गेल। बुढ़िया तू तो फेमस है, तोरा सब चिन्हियो। एहिमे न्यूज में हमरो सबके मुंह चलि जेतै, हमरो सबके चिन्ह देने आदमी कते कलकतिया। ठीक है, अहाँ सब शांत रहू। आब हमरा कलकतिया वाली जी से किछु प्रश्न करे के है। तो कलकतिया वाली जी, सबसे पहले अहाँ के स्वागत है गेले भैंसी पानी में चैनल में। तो कलकतिया वाली जी, सबसे पहले ई हम पूछऽ चाहे छी कि अहाँ ई लाइन में घुसली तऽ घुसली केना? तोहर बाप जहिया बेहोश भेल रहल, ठाठी रहौ से ठनका गिरल रहौ देह पर, ओहि दिना दोग बनेलियै आ ओहि दोग बाटे घुसि कऽ लाइन में चलि गेल। माई रे माई, पत्रकार है कनी तमीज से। नहीं नहीं, टीवी पे अब अपना हमरा सब तमीज सिखेबै सुन ना, चप्पल देने। सुन, एक मिनट एक मिनट, ई मतलब ई है अंदाज तो आदमी सबके पागल बनबै है, ताहि दुआरे हम सब फैन छी ना। हाँ जल्दी से पूछबे, पूछ जल्दी से जे हमर फेस के कहे गोर कर दिला केना कि हम कारी लगे छी। कनी हमरो उज्जर कर नहीं, दे, दो हमरो यहाँ उज्जर पे। कर देब के हैं? हमरा वाला भैया कहबे कि साड़ी के हाइटो कलर बढ़ा चेंज दिया। कर देब। गए कैमरा वाला भैया तोरा बाप के असली बेटा हाँ हैं? कनी कनी फेस उज्जर कर दे। अच्छा तो कोई लुठिया पे फेस उज्जर करबै छै। चलू अगाड़ी बढ़ै छी, चलू अगाड़ी बढ़ै छी। ठीक है, तऽ कलकतिया वाली जी अपने एते फेमस छी, अहाँके घर में कोई अबैत होतै सेल्फी लिएला, अहाँके ऑटोग्राफ लिएला, तऽ अहाँके केहन महसूस होइए? हमरा होइत रहैया सीधा ओकरा बेटा संगे करोड़ के खाली सीधा ओकरा पेट में कछबी धरा। माई ये हैं? हम सब रहतियै सब के सब रंग के काज रहै है आ बीच में सेल्फी फोटो ओकर बाप के जोन थिए। नहीं नहीं, ई तऽ दर्शक दर्शक सबके प्यार है, आशीर्वाद है, दर्शक के सबके कारण से अहाँ आइ के जान गए केहन बेठुआ छ तो गाय, ओते गरियाबै छै लोक ला दे एक चुरुक पानि में डूबि गेल रहितै। अहाँके गायरे तऽ फेमस है, ककर गायर तऽ कलकतिया वाली के गायर। सुनू ना, हम सब कतऽ जाइ छियै ना तऽ कथी कहै, कलकतिया वाली के बेटा चलि एलै। हमरो गाय पुतहु चलि एलै। नाम हंसबा वाला सब। बहुत गर्व के बात है जब एहन उम्र में आके अहाँके कथी सब कहलियै? गर्व के बात है। गर्व के बात है तऽ डंका कैला पीटै छै कि जेबे डॉक्टर लग चेक करेबे कई महीना के गर्व हौ कि नहीं हौ? से नहीं कहली, ई मतलब खुशी के बात है, खुशी खुशी के गर्व कहैया। हमरा हमरा पढ़बै छै, हमरे जनमल हमरा सिखबै छै। गर्व के मतलब तो सब पेट में रही तऽ हम गर्व रही। तऽ ठीक है, उ बात सब छोड़ू। बुढ़िया सबसे के पहले समझ। ई बात है कि अहाँ जे एते यूट्यूब से कमाइ छी, टिकटॉक में लाइव अबै छी तऽ अहाँके गिफ्ट सब भेटै है, तऽ अहाँ ई जे अभी कुट्टी काटै छी कि अहाँके कमाइ नहि है कि भीतरे भीतर कोई खा ले है पैसा? भीतरे भीतरे खा हाँ, है। हाँ। तऽ पैसा में पैसा के धो धो के चटिए। हमरा सही बेटा नहीं है, हमरा पुतोह नहीं है, आँय कुटी अपन काम केनाइ छोड़ि दिए। तोरा जकाँ एगो बाप के मूड़ी हाथ के पकड़ा दैयौ टीवी वाला तऽ अबै छै जे सबके घरे घरे बाप के मूड़ी देखबला। कते फन घर के काम काज करब ये लाज कथी के है? सही बात, सही बात। महिला ऊपर से महिला के घर के काम काज करना ही मतलब गे गे बाबा खौकी जेबे तऽ जो जल्दी से हमरा नहीं टाइम नहीं नहीं पास। 5 मिनट अहाँ कलकतिया वाली जी दऽ दिअ, 5 ये मिनट। कनी हमरो सबके फोटो दे, हमरो फोटो आबै सबके वीडियो सबके आबै है, कैमरा में आबै है। हाँ आबै है। चप्पल केना लेबही? रुक, सबके फेमस है कैमरा में कनिका ये निकल। कथी करै छी? तोरा कथी महसूस होइया? हमरा? हाँ। कहलिए वायरल भऽ जेतै। गौरव कही ना, गौरव महसूस होइया। हाँ, सुन ले, देखो कैमरा में ई हमर छोटका बेटा बड़े भारी निकम्मा है आ ई घोरही मौगी ई खाली बैठल रहैया, कोनो काम धंधा नहि करैया। टीवी पर देनी माँ। टीवी पर देतै पता कहै छियै, केकरो पुतोहु बैठल रहतै तऽ निमन लागत? तऽ एना लुआ एना कमा। हाँ? नहीं। आ ये सारा धुआ कहि दे ने। विदेश से घूमि के अयलै, एको गो ढौआ नहि लेला। सबसे- जमे बुरा देला, 3 लाख रुपया कर्जा लेने रही, सब टिकटॉक से यूट्यूब से कमा के सधैली, तऽ एहन बेटा के आई आई माँ ये टीवी तोरा पर दे, नहीं बाजू ना। गोर होबा के शौक है, एते एते पाउडर लगबै है, एते। ई नीक बात नहीं, अहाँ नहीं नीक व्यवहार करै छी अपन परिवार संगे। जे टीवी में एतै तऽ अहाँके जते यूट्यूब देखै वाला फैन सब है उ कथी कहतै? उ देखबे नहि करतै, इनकम ये नहि हेतै से तहन बात। तऽ। हे कैमरा में यानी सुना कहै छी, ई सब जते ओकरा मारलियै या जमे के काटि दिअ। से हम कटवा देबै, हमरा एडिटर के कहऽ हाँ, पड़तै। आब कहू आ जल्दी से करू, टाइम हमरा लग हमरा बीच चढ़ैया। नहीं नहीं, बिख नहीं चढ़ा, नागिन नहीं बनू, फोफ नहीं काटू। हाँ, कहू। कहलिए कि सब गोटा के हमर दर्शक बिन सबके अहाँके गीत जे है बहुत नीक लागे है। पारंपरिक भेलै, मिथिलांचल के गीत अहाँ एते नीक गबै छियै। सोहर सोहर। सोहेर माइकी शब्द सोहर बड़ सब बढ़िया। चीज, हर एक चीज, मतलब मल्टी टैलेंटेड कलकतिया वाली जी। तो एकटा दर्शक बिन के लागे एकटा गीत जाइ। देखियौ दर्शक बिन के नाम कहलिया तऽ नहियो गाबऽ के छल तैयो गेलियै, सबके प्रणाम करै छी। नन्हे मुन्हे बूढ़े जुआने जमे गोरा के प्रणाम करै छी। हम कलकतिया वाली कहै छी, टाइम निकालि कऽ अपना जे घरके काम होइए से करै छी। अखनी जे है से अखनी एते गर्मी है, जख जब दशरथ जी अपना बेटाके घरसँ निकालि देलकै, वनवास भऽ गेलै, ताहि समयमे के गीत है, लोग गाँव में नहीं कहै है, हे घूमे राम लखन दुनू भाई जंगल के तीरे तीरे ना, से घूमे राम लखन दुनू भाई जंगल के तीरे तीरे ना, किनका जा राम बिनु सुन अयोध्या। राम बिनु तऽ सुन भऽ जाइ है सब चीज अयोध्या में। अरे लक्ष्मण बिनु चौपाई, लक्ष्मण घुमा जाइ है ना तऽ पूरा टोल मोहल्ला सुन भऽ जाइ। आ सीता बिनु सुन रसोइया, की भेला? कनी नाइच दियो न जरा टिकटॉक में ना। बचर गिरा देबो हम तऽ, काटि देबो। हमर काटि देबो। हमर बड़ाई करिए, हमरा बगैर घर अधूरा रहत ना, जे राम बिना है घर। देखै छियै पी तऽ हमरा लहरतै तऽ हम गरिएबै कि नहि गरिएबै? आँय? अगाडि करो, अगाडि। आ सीता बिनु सुन रसोइया के देता भोजन बना आई जंगल के तीरे तीरे ना। एकर रेडी चालू भेलै तऽ बंदे नहि भेलै। आब केना कहियै कि आब छोड़ि दू? छोड़ि दे ने, लियौ ने, भऽ गेल। से घूमे भऽ गेलै। कनि कनि बढ़िआँ से। हाँ हाँ, देखियौ सीताजी जब महिला है तऽ महिला के घर के काम काज रहै है, आ ओहो वनवास चलि गेलै तऽ अयोध्या तऽ ओहिना सुन्न भऽ गेलै। हाँ, आ के देता भोजन बनाई लिअ तऽ, जंगल हम के रिपोर्टर फूलो देवी तीरे। गेलै भाई, बैठ ना, सिपाही में चलल कहै सब। छियै। भऽ गेलै आब, सुनू भऽ गेलै। सुनू। हाँ, कोइ चलि गेलै। हे, चुप ना, चढ़, चुप ना। हाँ हाँ, देखियौ जब श्रवण गेलै नीर भरला जल भरला सागर जोर से याद अमृत। एलै, हमरा प्यास लागल है, हम अमृत। अबै छी ना। हे मरबौ अखिनते या तो खोज देले। पहिले बात सुन, कहानी टीवी पर देखबियही। हाँ देखी, जब दशरथ जी गेलै नीर भर के लागी मतार बाप के लागी, दशरथ जी ने श्रवण, हाँ गलती बजा के श्रवण था है सबके। हाँ तऽ चुप ना। हाँ, उ तऽ बात तब है, जे है- दर्शक बिन के सेहो था है उ बात। सुन ना, तऽ तब ओकरा दशरथ जी रहे चरार करैत रहे, ओनी ड्यूटी करैत रहे। ड्यूटी से याद है, हमरा ड्यूटी में जाए के, हम गोर लग गेलै। उठ ना, कैमरा में कनका फोकस मिला के। हाँ। सुनू। ता तब ओकरा तीर लागि गेल। तब यमधी कहलकै जे मरा मारलनि श्रवण सोग, तिनको होइ हन राम वियोग। ठीक है, उ बात तऽ बहुत नीक है। सुनू ना कलकतिया वाली जी, अहाँ के इंटरव्यू आधा घंटा के मात्रे शो है हमरा सबके इंटरव्यू वाला बुझलियै हाँ। तऽ दोसर दिन फेनो अबै छी ताहिके बाद पूरा नहीं नहीं जा जा रामायण चालू के लिए या तो रामायण पूरा सुन कर जो ना कैमरा में कनी बढ़िया से। रामायण हाँ कहे ये माय कि के ये। आ सारा बन हाय बैठ ना रामायण में तो 10-15 दिन लागि जेतै त कोनो बात नहीं हमर पुतोह है खाना बनियते खइए पीबिए आ इंटरव्यू लिए हम हमरा ड्यूटी सब दिन, है, हम गोर लागै छी लियौ कैमरामैन आ सारा बन मारा गेला माँ तू पिता के कर चुप ना गोर लागै छी, चुप ना छोड़ि दे। ए कैमरामैन है बेसी ना हिरे मिरे करू से कहि दै छी पूरा वीडियो ला। करनामा सागर जल भरनामा चलिए फूलो देवी हम अखन ई इंटरव्यू अंत करै छी बाद में फेनो लेब कलकतिया वाली जी से बे, बाद में लै छै आ बोन में लै छै घरे एलै हँ तऽ आब सुन ना पूरा कहानी सुन दोसर दिन फेर से आबि तब जे है से यागा बढ़े है मारबो हम तब यागा बढ़े है तब भेटै है कथी ओ सबरी जे जूठा बैर रखने रहै बेचारी बड़े धर्मात्मा भूखो लागि गेलै ताहि दुआरे हम बड़े खाना धर्म। उना खा के तब अबै छी बड़े लिअ, है खाना कतऽ खेबै है भात परोसि दही गै हँ तब की करै है तऽ भगवान के बाट तकैत रहै है ओहि समय में सबरी ये इंतजार माय करते वो देखियो करते है वो देखियो ना कथी है चल भागे है कतऽ गेलै ये ए पत्रकार जी यौ!